चौड़चन पबनी छै आ हम अकेले हक्कर बिकर बनल छी। हमरा तऽ जेना लगै है कि अकेले मन केना दन भेल है। असगरे हम पूरी बनेली हन, असगरे खीर बनेली हन। आब हम केना के की करब? हमरा तऽ हियाँ पूजहु नहि आबै है। हम की करू नहि करू, केकरा कहू? हम एतऽ की सब चढ़ेबै नहि चढ़ेबै सेहो नहि हमरा बुझे आबै है। केना कऽ के की करू, केकरा लगन जाउ, केकरा बोलाउ? अच्छा जाइ छियै, देखै छियै बम्मा पुरवालीके, देखै छियै हुनकरे बोला कऽ लाबै जाइ छियै। कहबै कनि हमरा देखा दिअ तऽ पूजा पाठ केना करै छै। हम बम्मा पुरवाली छियै। ये ये बम्मा पुरवाली, की कहै छै ये मिरचैया पुरवाली? कहली कि हाँ, जे कनि हमरा अथी देखा दिअ ने पूजा के। देखै छी, हम अपने ओरियाबे पुरियाबै छी पबनी के सामान सब। ओरियाब कनि, एखन हम देखा दिअ, हमरा नहि करे रह पूजा। हमहूँ तऽ असगरियो छी, हमरा के करे वाला है? सब कुछ तऽ ओरिया पोरिया लेने छी, लेकिन वहाँ पर केना पूजबै पाजबै, केना की रखबै, से कनि देखा दिअ ने। अच्छा ठीक है, रुकू, चलै छी। चलू ने कनि। चलू चलू, बता दै छी। चलू तऽ कनि बता दिअ। अहाँके नैहरामे नहि होइया से? नैहरामे होइ छलै तऽ भाय भौजाइ सब करै छलै, माय बाप करै छलै। ओ सब हम थोड़बे बुझै छियै, कोनो देखै छलियै थोड़बे। अच्छा ठीक है, कोनो बात नहि, चलू हम बता दै छी अहाँके। चलू। आउ। कनि सब कुछ ओरियेने छियै ने? हाँ, देखियौ ने की सब लगतै। केला के पत्ता धोल है? हाँ, धोने छियै। हटू हटू, एने आउ, एने आउ। कनि देखा दिअ। एहि बार देख लेबै ने तऽ अगला बार अपने कऽ लेबै। ठीक है, बैठू ने, बैठू ने, बताबै छी अहाँके। अच्छा ठीक छै। ई कथी ला रखले छै? एहिमे धरतियै रह ने। लाओ खीर लाओ। ए साइड में निकाल के लाओ, ए साइड में। ठीक छै, यहाँ साइड में निकाल लै छी। हाँ, निकाल के लाओ, लाओ एने लाओ, हम निकाल दै छी, लाओ एने अहाँ। आ लिअ ने, निकाल के दै छी। लाओ, भऽ गेल। देखियौ केना केना करै छै से। हाँ, देखा दिअ कनि। आ अगला साल से अहाँ अपने करब। हाँ, एहि बार देख लेबै तऽ अपने कऽ लेबै। हाँ। की करै छी? अगरबत्ती उगरबत्ती बारू ने। असगरे तंग तंग भऽ गेल छी हम, बुझली? असगरे तंग नहि होबै कोनो। अहाँके घरवाला कतऽ यऽ ये? हमर घर वाला जाहि दिन तक काम अथी रहत, घर में पबनी पूजा, ओहि दिन तक बुझियौ और बैस के ओ काम पर चलि जाइ छै। ए, बारू एकरा। हाँ, छै नहि तऽ। छी अहाँ ने, आउ ने एतऽ बैसू ने। जय हे चौरचन मैया। हमरा नहि बुझे आबै छलै, जे बुझेला से हम केलियै। हे चौरचन मैया। ई सब कुछ देखा देली ना आब अहाँके? हाँ, देखा देली। तऽ ओहे कहलियै, कोनो बूढ़ पुरान नहि यऽ मरण भाने वाला? नहि छै कोइ। आँय? हमरा ससुरो तऽ नहिए छै जे कहबै। तऽ चौठी चाँद के हाथ केना उठेबै? उठा लेबै ने, जखन चाँद उगथिन तऽ हम उठा लेबै। तऽ ठीक है, हम सब कुछ बता देली अहाँके। हाँ। आ हमरो घर पर बड काम यऽ, देखबे करै छी, असगरुआ छी, कोई करे वाला नहीं यऽ। ठीक छै तऽ जा, हमर घर वाला अयथिन ने तऽ गोर लगा देबै ने, हुनके से भंगवा देबै मोर। ठीक है, तऽ हम जाउ? ठीक छै, जाउ। ठीक है, नीक जकाँ अपना पूजा पाठ कऽ लेब, हम जाइ छी। ठीक छै, जाउ। आगे दाइ, घर वाला हमर अयतै तखने ने मोर भंगती करे है। अखन तक नहि एलै हँ। कखन हम हाथ उठेबै, कखन की करबै, इंतजार कऽ रहल छियै जे आब एतै, आब एतै। आ हियाँ पर पूजा कऽ के बैठल छी, आबैके ध्याने नहि करै छै घर पर। जाहि दिन पड़ल ताहि दिन तऽ आर निकालि के एकदम सटले रहि जाइ छै। जेम्हर जाइ छै तेम्हरे सटल रहि जाइ छै। ध्यान कनिको घर पर रहबे नहि करै छै। जेम्हरे गेली तखन ये के ई की करै छियै? पाबनि करै छी। हँ? कोई की करै छी? छियै? तऽ पाबनि नहि छै चौरचन? जादे पुजारी बनि गेल आ चढ़ चढ़ करैया, की करैया? आँय? तऽ आँय? ई पाबनि छोड़ि दितियै रहए? के करै छै? पागल करै छी, अथी छै की देखसी किया खोजै छी ककरो? आब तऽ पार लागत केना? ई देखसी के बात थोड़े भेलै यौ। हम पाइ देने छलहुँ 5000 रुपैआ, से हाँ। हमरा दऽ दिअ। खेत वाला के जोताई के देबै, पटौन के देबै। पटान के जोताई के कर छै जे हियां देखै छियै कते सामान। हम से सब नहीं बुझी। खरीद के लेलियै, सब उठि गेल। नहीं तो हम सब की उठा के आ फेंक देब अथी में। हे, एना नहीं बोलू अहाँ। कथी ने ना बाजिए? कथी ने ना बाजू? पावन हैं? के दिन छै कन, बुझलियै ने? हर हर खटखट नहि करू। हम हाथ उठेबै, मरर भांगबै, अहाँ गोर हम से सब नहीं बुझै छी, सब हमरा पाइ चाही। ए, कहाँ से एहि दुआरे अहाँके मालिक बना देलू, कमा के आनू। हँ, अथी के नहीं, अहाँ छहर भर एम्हर आ ने, तऽ हम काटि के अथी कऽ देब। कथी कऽ दे? जेना धान झाँटै छै तेना उठा उठा कऽ हम जे झाड़ि देब तऽ फेर कथी? ई मर्दाबा पाबनि पाबने रहि जायत। ठीके ने, ई पागल भऽ गेलै, समझे वाला मर्दाबा नहि छै। दाइ के दाइ एगो पागल। अहाँ नहि समझै छी, हमरा सिखबै छी अहाँ? आँय? हम समझै नहि फेर छी। जरा देपति सब सीधे अहाँके दे देब। सीधे खा खा बाजार खसुआ कहि के पबनी पूजा में तोरा हाथ पैर चैन से नहीं रहै छौ। चैन से हमरा क्या रहत? पाइ किया खपत केले? 5000 देलू तऽ किया केले? तऽ ई पूजा पबनी के छोड़ि देतियै रहै? हँ, हम छोड़ि देबै। हम नहि मानै छियै ई सबके। माने चौरचन में या चौठी माय के नहि मानै छी? हम नहि मानै छी। अहाँ मानै छी तऽ करैत रहू। हमरा पूछि के कहियौ। हम तऽ मानबे करै छियै। हँ तऽ करब अपन। हमरा पाइ दऽ दिअ, अपन जे हमरा से करब। ए, पाइ दऽ दै छी हम कतऽ बरसँ? हमरा पाइ रहत तब ने देब एतेक। नहि रहत तऽ सीधे हम काटि देब हम से बात बात एको बेर तो। खीर बनेली, पूरी बनेली है, दही पौरली है, तऽ बेगर पाइए के पाइ हमरा चाही। बेन पाइ ताइ हम नहि बुझै छियै। हमरा मनी चाही, रुपैआ हमरा तगेदा करैया। कहाँ से मनी दी हमरा? सौंसे हमरा तगेदा करैया चौक चौराहा, हम से बुझबै। मामा चाहे मामा। हाँ हाँ भैया। अरे तली में देखी गे ने जब तक तैयार लिए गे। हाँ। गे। केना केना आइ गोर लगै छी? निके रह। ये भौजी, ये की गे कहै छी? चल चल पबनी के जब तक तैयारी को ले ना ना रखै छी अपना ला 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 छियै तैयार। हमार सुनू पहिले। ये भौजी, भैया हौ, की की हमरा जवाब दै छी? पाइ देबै कि नहि देबै से कहू। अभी शांत रहू, पैसा कथी? नहीं है। दाया रे हमने हल्ला गुल्ला नहीं करू, की सोच दाय छै अपने आदमी के अथी छियै हौ दाय। भैया। हाय, मामा समझ गोल में लगता नहीं है। निके रह बुआ। कथी के पिनकल जा? कैला हल्ला होय? ओकरा हम देने छलै 5000 रुपैआ। हाँ। पटौन सबके। हाँ। अथी सबके, जोताई सबके बाकी छै। उ हमरा के रास्ता पेरा तोड़ि दैया। 4-4 हजार आदमी सब रहै छै ताहि समय तोड़ि दैया, लिखलो नहि दैया सबके चौक चौराहा। तऽ पैसा खोजि रहल छह? हम ओकरा देने छलियै पैसा 5000 रुपैआ। एकदम से रख दै छै। कैला तमसाइ है, कैला तमसाइ है भैया ये? एक करती समझ ले कि हमर बहिन आयल हन, बहिन आयल हन, आ तब एतेक झिनै नहि छै, कन कन को बात के बुझबे न करै छै। गोल लगता है। निके रहू। ई ई ई ई। की कहै छी भौजी, दुख एलहुँ बुझलियै? की भेल? पाबनि तिहार के दिन में मरि गेलै बगल में लाल काका। हाँ, छुतका भऽ गेलै। छुटका भऽ गेल? हाँ, जा कहलियै सब सामान रखलियै, कहलियै आब चढ़ेबै ओढ़ेबै, हाथ ताथ उठते मर तर भंगतै। हाँ। कि टा मुँह बाबि के मरि गेलै। अच्छा, तऽ की होतै दाइ भेल दुमना भऽ तऽ हम कहलियै गे, ताहि दुआरे जाइ छी हम अपन नहिरे भौजी, जरा मिल के करब चौरचन बड़ पाबनि। खुश भऽ गेल हमरो। अच्छा, लेकिन भैया खिसियाले से नहि नीक लगै। कैला हो भैया, कैला खिसियाल से हो? आइ हो, की बात भेलै भैया हो? पाबनि तिहार दिन लोग खुशी खुशी सब मनबै पाबनि तिहार, कि तू खिसियाल छ? खिसियाल हम किया नहि होबै? 5000 रुपया देने छलियै। हाँ। हमरा सौंसे हम जाइ छी तऽ हमरा के तगेदा से के खेल नहि जाइ, मन होइया मरि जेबै सही। आइ हो। से दिन कहली पाबनि कऽ देब। पैसा कौड़ी काम काज सब दिन लागले रहे है, सबके लेनी देनी लागले रहे है, लेकिन पाबनि तिहार साल में एक बार आवे है। चौरचन पाबनि बुझो तऽ साल में एक बार अयलक नहि अयलक? से तऽ एके बेर आबै ई छै एक करनाइ साल जरूरी मे। छै कि नहि छै? हमर हम एहि सबके नहि मानै छियै बहिन, एहि सबके हम भऽ किछु गेल। नहि मानै छियै। हम बुझै छियै तगेदा हम बन्द भऽ जाय। आइ तो भगवान जी के नहि पूजै छ? हम पूजा करबे करबै। हमरा बैस के औतै? बैसल रहबै तब आबि जेतै कि मेहनत करऽ पड़ै छै? ओ भैया, एहन बात तू किया बजै छ? किया बजै छ एहन बात आय? भगवान दै के रहिती तऽ हम बैसल रहिती क्या? तब अपने आप आबैत रहिती तब बुझती। बिना हुनका मर्जी के मामी, मामा तो एकदम तीन जगह धीपल जाइए। ओनाहिते छै हमेशा धीपल। हाँ। दिमाग कोनो अस्थिर रहै छै। दुलबाई, अहाँ कुछ ओ कहने एहि भैया। दुआरे हम भगवान दया से हम एकरा सबके बुझै छियै अथी छै। देखो, लेलहो ना भगवान के नाम लेलहो ना, लीहे पड़ता। तू नहीं चाहबह तैयो तोरा लीहे पड़ता, कियाकि हुनका मर्जी के बिना एगो पत्ता तक नहीं हिल सकै है। ओ मामा, कथी ले पिनकै छै? कथी ले पिनकै छ? रे अरे बाबा। मामी, खर्चा कऽ देने हेते रुपैआ के, तू कथी ले एते खोजने छ? आ चौरचन खोजबै पाबनि- केना नहि? जते तगेदा हमरा करैया से हम बुझै छियै मरि जितू ऐसे नीक से। केहन बात एहन बजै सबमे। छ? तलाल बला के कहि दिया कि 5 दिन का बाद दऽ देबै, पाबनि तिहार में खर्चा पैसा भऽ गेलै। हाँ। हाँ, उ बहुत दिन भऽ गेल छलै, कते हम डेट फाइल करैत रहियै से ने बात छै। बहुत दिन भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? ओ जाय एते दिन तऽ खिसिया दू नहीं दिन और- खिसिया। आइ चौरचन पाबनि छै, हंसी खुशी सब कोई मिलजुल कऽ पाबनि तिहार करह, हंसी खुशी घर में रह। आय मरल भंगाब तऽ हाथ उठतै, सब कुछ होतै, आ से तू ना करै छ। समझा दियो दाइ, समझा दियो। कते सामान लेलक हन से हद से फाजिल। सोना तोना लेनाइ सब जरूरी छै ई सब ने? कपड़ा नहि लोक कथी के हल्ला होइए अहाँ के हियाँ? यो देखियौ ने ये हमर भैया। ओ भैया खिसिया गेल छै। ए बमा पुल वाली मामी, की ये हाल सब बढ़िया छी है? हाँ यो चुनावल बउआ, और सब सब ले बढ़िया चली है। बहिनी। देखै छियै ने। बाप रे बाप, दिन पर दिन मतियाले जाइ छी ये। अहाँके नहि पता यऽ कोन चक्की के आटा हम खाइ छियै। आलो बाय। अहाँ तऽ कोन सब चक्की दिन के एने ये? केने रहि गेली। गल खोदब नाना के चक्की के आटा खाइ छियै। अरे टोली में आइए। आइयो झूलालाल। खेत में धिया पुता है की? हे दुर्गा, कहै अहाँ छी, की की सुनियौ। बजै छी? की कहै चूड़ी छी? लाठी लाब तैयो, बिंदी लाब तैयो, सिन्दूर लाब तैयो, ई एतेक ने हमरा से लड़ाई करत, कहते एतेक खर्चा तू किया करै छी? ई बात तऽ गलत छै भैया, गलत करै छी ई। आँय? नहि, फोफी हुनका तऽ दाइ। सब कुछ जोड़ जोड़ के लाबि के दै के चाही, आ से तू केना करे है के? पता यऽ अहाँके? की? सबटा चीज हमही बता के गेलियै हिनका। हाँ ये भौजी। हाँ। ओहि में नीक केली। हमरा नहि बुझे आबै छलै तऽ हिनका बोला के अनलियै तऽ कहलियै कनि आ हमरा सबटा देखा चीज दिअ। हमही बता के गेलियै तऽ ई कहलकै हमर घरवाला नहि एलखिन हँ, तब कहलियै आबऽ दियौ तकर बाद पूजा पाठ करब। बड़ नीक केली, भने बता देलियै हमर भौजी के, भने बता देलियै। आ पूजा पाठ सबटा होते अच्छा हल्ला गुल्ला कनि सुनिये भैया ताहि दूगो दुआरे बात बजता, हम वही दूगो बात सही करी जाओ किया हम बहुत नहीं मुंह सहल लगाब। छियै, हम कथी मुंह लगायब? नहीं मुंह लगाब। सब दिन का छै तऽ मुंह सब दिन लगाब, मार खायब। से तऽ बात है ना, मर्द पुरुष है, हाथ उठ उठा उठा दे, ताहि दुआरे बहुते बर्दाश्त करै छियै। अथी की रे ए? हमरो साथी दियो। ओ मामा, कथी ला उठ छी? हो भैया, फेर कथी ला जितो की के भेल कोनो यौ बात छै? अहाँके कोनो यौ? बात ला पबनी झगड़ा तिहारके करै दिनमे करगट आयो भैया, हम एली कले जाइ छी चौरचन पाबनि में भैया भौजी की चाहे चौरचन चाहे पाबनि चौरचन मनायब। पाबनि तऽ मना लेने, सब चीज बनले छौ, तऽ मनबै में की छौ? तऽ तू एना कैला करै छह? केना मना लेते? तू यहाँ नाटक है खला के तोरा जा। मुँह कान फुलौने, तोरा बजबा भुकबा तऽ हमरा बुते होते हंसी खुशी रहल। आ पाबनि चल माय गे, चल। पाबनि तिहार हम लोग तऽ हंसी कहै छी, खुशी से सब पूरा परिवार मिलके मनाबै छै। हम तोरा पर बारी छौ क्या अपना पर बारी छी? भौजी पर तू बजबा तऽ हमरा नीक लगतै सुनैत। एम्हर आउ, एम्हर आउ, एम्हर आउ। एना जे घिनबै छियै आ बहिन जे दूरा पर आयल छै आ चलि जायत घुमि के तऽ केहन होत? दिमाग आर काम नहि करै है। सहिए कहै छी। सहिए कहै छै। एते समझाबै छी तैयो नहि समझै छी। की कहतै जे हमर भाइये भऽ के एना करै छी? ठीक गे, ठीक ठीक। चलू। हम तो कहै छियै चल मामा खिचिया लेकिन कथी सही ला कहै छै, लड़ाई? बेकार है, से बेकार है। नहि बजना। पबनी तिहारमे आबै खाइ के छै, एकदम धूमधाम से मनबै के छै। धूमधाम से। हाँ। साँझे? हाँ। ये गन्ना तुला ते मामा मान गेले गे। किया नहि मानतो? किया कि मामी जी तोहर मनलको वा। ए, की के लिए ये कोन जोली बुतियो ने जाके खिया देलिए मामा के ते मान गेल? सुहा देलियै जरी जाके। अरे भाई गे मैं आगे भौजी, तो आप जल्दी हमरो जल्दी साथी कर। दियो। हाँ। हाँ, दियौ ने तऽ। दियो। जल्दी अपने जल्दी सब कर। सब सामान रह दियो एला। जा बोलल के भांगते। आ हैया मामा छथुन से। मामा? हाँ। हो मामा, तू सबटा भांगबा? भऽ जेतै, सबटा। अच्छा। तू छी ने भगना। हाँ। ओकरा दम धूम अथी से के। हाँ, तू भांगिया के हम खा लेबै तब छी। हाँ, आयल छली तऽ कते गरमायल छली, एखन कते ठंडा के हँसै छी। बाप रे, जेना लगै छै उठा के पी जेतै। पूजा पाबनि के दिन छलै। एहि दुआरे मोन गुस्सा गेलै, पाँच सजि जाइ छै ने हाँ। तऽ मिरचाइ जते की लागै छै। तऽ मिरचाइ जकाँ लगै छै। खत्म भऽ जाइ अरे छै। आ तोरी ई नहि रे। सोचै छै जे पाबनि पूजा के दिन छै, पैसे देलियै, कनिया मनिया छलै, हाथ मे देलै, सब सामान आनलकै, पूजा पाबनि के दिन छलै, से सब नहि बुझै छै। लेकिन तमसा तमसा जेना छै कि कखन गिर जाइए। झूठो में मामा गलमा जाए बात बात पर। बात बात पर गरमा सही जाए। हाँ, एने झगड़ा होता होता। भऽ गेलै, आब हम नहि बजबै। अच्छा, नहि बजबै तऽ दर्शक बंधु के कहियौ तऽ अहाँ। ठीक, देख लेलियै दर्शक बंधु, परिवार सबके पाइ रहै छै तऽ खर्चा कऽ देलकै, तऽ एहि दुआरे हम एते गलती केलियै से हद से फाजिल गलती केलियै। ओ पाबनिमे खपत केलकै तऽ ओहि दुआरे हम बाजल छलियै। हम जेना गलती केलहुँ तेना अहाँ सब नहि करब गलती।